नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी स्वास्थ्य मंत्रालय के मुख्य प्रशंसा। नेपाल में पिछला 24 घंटा में थप 82 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। 6175 टा पीसीआर परीक्षण कयल गेल में 41 गोटे में, तहिना एंटीजन परीक्षण में 41 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। पछिला 24 घंटा में 213 गोटे संक्रमण से नीक सेहो भेल छनि। एहि संगे देश भरि सक्रिय संक्रमित के संख्या 4574 पहुँचल अछि। तहिना बीतल 24 घंटा में थप एम्हर थप 1,05,422 गोटे कोरोना वायरस विरुद्ध के खोप लगौने छथि। मिथिला मध्यमा परिक्रमा यात्रा बुध दिन भारत बिहार के बिसौल पहुँचल अछि। सोमदिन परिक्रमा यात्री सब धनुषा के औढ़ी में विश्राम केने संगे मंगल दिन पुनः भारत के करुणा पहुँचल छलनि। धनुषा जिला के मिथिला बिहारी नगरपालिका कचरी में रहल मिथिला बिहारी मंदिर से मिथिला बिहारी के डोला सहित प्रारंभ भेल परिक्रमा यात्रा धनुष हनुमानगढ़ी, कल्याणेश्वर स्थान, गिरिजा स्थान, फुलहर, मठिहानी, जलेसर स्थान, मरई, ध्रुवकुंड, कंचनवन, पर्वता, धनुषा, सतोसर तहिना औढ़ी होइत मंगल दिन करुणा के रामसागर पोखर में पहुँचल छल। मंगल दिन परिक्रमा यात्रा में सहभागी यात्री सबके करुणा के स्थानीयवासी सब भव्य स्वागत संगे करुणावासी सब साधु संत के भोजन साथे खाने पानी लगायत के सुविधा सेहो उपलब्ध करौने छल। त्रेता युग में जनक के दरबार आबि रहल क्रम में अपन गुरु महर्षि विश्वामित्र तथा अर्जुन लक्ष्मण के साथ भगवान राम करुणा में किछु देर विश्राम केने मान्यता रहल अछि। तहिना नेपाल आ भारत के जमा 133 किलोमीटर के 15 दिने मध्यमा परिक्रमा में बुध दिन बिसौल, बृहस्पति दिन कल्याणेश्वर होइत जनकपुर धाम एलाक बाद पूर्णिमा के दिन जनकपुर धाम के अंतगृह परिक्रमा पश्चात एहि के विधिवत समापन कयल जायत। विश्व भर के हिंदू धर्मावलंबी सबके आस्था के केंद्र तथा नेपाल के सबसे बड़का मंदिर जानकी मंदिर सरोकार वाला सबके बदमाशी के कारण अखन संकट में पड़ल अछि। जानकी मंदिर के झिलमिली बनाबऽ लेल प्रवासी नेपाल के सपना मुख्यमंत्री के मंत्री सौंदर्यकरण आ बृहत्तर जनकपुर क्षेत्र विकास क्षेत्र के विद्युत में कयल गेल करोड़ों के लगानी पानी में मिलल अछि। जानकी मंदिर में बरैत आयल बॉल सबके करोड़ों रकम बाकी बक्यौता आ सौंदर्यकरण के लेल काज केने ठेकेदार जबरदस्ती हुकिंग क कऽ विद्युत प्रयोग केने देखल गेलाक बाद प्राधिकरण अखन मंदिर के विद्युत अवरुद्ध केलक अछि। अर्थात सबके इज्जत देबऽ वाला भगवान के घर अखन अंधकार देखल गेल अछि। मंदिर सौंदर्यकरण के लेल ठेका लेने ठेकेदार राम विश्वास बैठा चोरी क विद्युत हुकिंग करैत मशीन प्रयोग केने भेटल बाद विद्युत प्राधिकरण मंदिर के विद्युत अवरुद्ध करैत कार्यवाही केने अछि। संगे ठेकेदार के 12,000 क्षतिपूर्ति लऽ कऽ छोड़ने बाद मंदिर के विद्युत सुचारू अखन धरि नहि कयल गेल अछि। स्थानीय भाषी सबके अनुसार दैनिक पर्यटक आबऽ वाला क्षेत्र में विद्युत कटनाइ अन्यायी रहल अछि। लाइट बढ़लनि तऽ मंदिर कते नीक देखै छलनि, मुदा अखन मंदिर में अंधकार सहित कुरूप देखल गेल अछि। जयनगर से जनकपुर धाम के रेल संचालन के लेल सरकार अन्य रेल संबंधी अध्यादेश निष्क्रिय भेलाक बाद रेल सेवा उद्घाटन अनिश्चित बनल अछि। रेल सेवा के नेपालक प्रधानमंत्री शेर बहादुर देउवा आ भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी संयुक्त रूप में वर्चुअल माध्यम से उद्घाटन करबाक तैयारी भऽ रहल समय रेल संबंधी अध्यादेश प्रतिनिधि सभा से पारित नहि केलाक बाद उद्घाटन अखन अन्योल में पड़ल अछि। अध्यादेश निष्क्रिय भेलाक बाद रेल सेवा उद्घाटन आ संचालन करक कठिनाई भेल नेपाल रेलवे कंपनी के महाप्रबंधक निरंजन झा जानकारी देने छनि। प्रतिनिधि सबके चालू अधिवेशन अंत्य भेल संगे निष्क्रिय बनल अध्यादेश पुनः आइन क रेल संचालन कर विषय में बातचीत भऽ रहल अइ। यद्यपि एहि विषय में ठोस निर्णय अखन नहि कयल गेल महाप्रबंधक झा के कथन रहल अछि। संगे भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्री रेणु कुमारी यादव बीतल अगहन 15 गते सरकार खरीद केने रेल तत्काल संचालन नहि कयल गेल तऽ रेल के इंजन में समस्या आबऽ सक संगे रेल के संरचना में थप हानि नोकसानी होबऽ सकबाक सँ तत्काल रेल संबंधी कानून व्यवस्था क संचालन करक कारण सहित अध्यादेश पेश केने छलथि। नागरिकता अध्यादेश विरुद्ध के सब रिट खारिज कयल गेल अछि। आइ सर्वोच्च अदालत नागरिकता अध्यादेश विरुद्ध के सब रिट खारिज करब फैसला केलक अछि। आइ कायम मुकायम प्रधान न्यायाधीश दीपक कुमार कार्की आ प्रधान न्यायाधीश मीरा खड्का, हरिकृष्ण कार्की, ईश्वर प्रसाद खतिवड़ा आ आनंद मोहन भट्टराई सम्मिलित संवैधानिक इजलास अध्यादेश विरुद्ध के 6टा रिट खारिज के फैसला केलक अछि। तत्कालीन केपी ओली नेतृत्व के सरकार प्रतिनिधि सभा में रहल नागरिकता संबंधी विधेयक अड़का कर राजनीतिक सौदाबाजी के आधार में अध्यादेश जारी केने छलनि। तत्कालीन सरकार जनता समाजवादी पार्टी जसपा के अध्यक्ष महंत ठाकुर समूह हाल लोकतांत्रिक समाजवादी पार्टी के सरकार में सहभागी कराबऽ लेल अध्यादेश आनल गेल छल। वएह आधार में ई समूह मधेश के किछु मांग संबोधन कयल गेल जिक्र करैत सरकार में समेत सहभागी भेल छलनि। मुदा प्रधान न्यायाधीश चोलेन्द्र शमशेर जबरा नेतृत्व के संवैधानिक इजलास नागरिकता अध्यादेश कार्यान्वयन करबाक न्यायिक औचित्य नहि देखल गेला सँ चैत 27 में अध्यादेश के कार्यान्वयन रोक सरकार के नाम में अंतिम आदेश जारी केने छल। धनुषा में मानव बेचबिखन तथा ओसार पसार संगे अपहरण मुद्दा के फरार दंपति के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 13 नलिहार 42 वर्षक रामजी पासवान आ हुनकर पत्नी 32 वर्षक विभा पासवान के धनुषा प्रहरी नियंत्रण में लेने जानकारी देलक अछि। मानव बेचबिखन तथा ओसार पसार आ अपहरण मुद्दा में धनुषा जिला अदालत 2077 माघ 22 गते रामजी के 22 वर्ष कैद आ 2,50,000 रुपया जरिमाना के फैसला केने संगे हुनकर पत्नी विभा पासवान के 17 वर्ष कैद आ 1,50,000 रुपया जरिमाना के फैसला केने छल। फैसला भेल पश्चात फरार रहल दुनू गोटे के मंगल दिन जनकपुर धाम उप महानगरपालिका 13 स्थित नियंत्रण में लेने धनुषा प्रहरी प्रवक्ता डीएसपी जितेंद्र कुमार बसनेत जानकारी देने छथि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी के प्रवक्ता खडक विश्वकर्मा उर्फ प्रकाण्ड आइ प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवा गृहमन्त्री बालकृष्ण खाङ संग भेटवार्ता केने छनि। पूर्ववर्ती सरकार संग भेल समझौता कार्यान्वयन के विषय लऽ कऽ प्रकाण्ड प्रधानमन्त्री आ गृहमन्त्री संग भेट केने छनि। तत्कालीन नेकपा नेतृत्व के सरकार के पाला में भेल 3 बुंदे सहमति कार्यान्वयन के मांग करैत प्रवक्ता प्रकाण्ड आइ भिनसर प्रधानमन्त्री आ गृहमन्त्री के भेट केने जानकारी देलनि। प्रकाण्ड प्रधानमन्त्री आ गृहमन्त्री संग बालुवाटार में भेल भेट के तस्वीर सामाजिक संचार फेसबुक में समेत सार्वजनिक केने छथि। महोत्तरी जिला के भारतीय सीमा नाका संगे जोड़ल क्षेत्र में दारू सेवन करनिहार भारतीय सबके संख्या दिन प्रतिदिन बढ़ैत गेल अछि। सीमावर्ती जिला में प्राय भारतीय नागरिक दारू सेवन करऽ लेल नेपाल आबि रहल देखल गेल अछि। संगे भारत के बिहार राज्य में दारू ऊपर पूर्ण प्रतिबंध लागल बाद नेपाल भारत सीमा क्षेत्र में किछु वर्ष एम्हर सँ दारू व्यवसाय एकदम गेल अछि। नेपाल में दारू सेवन करऽ आ सीमा क्षेत्र सँ भारत के बिहार दारू तस्करी के काज समेत बढ़ल अछि। दारू सेवन करऽ लेल दिनहु सीमावर्ती जलेसर नगरपालिका, मठियानी, बथनाहा, कटैया, मधवा, मरुवाही, चकवा, भेला सहित के विभिन्न स्थान सँ भारतीय नागरिक नेपाल में दारू पीबऽ लेल प्रवेश करैत अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम आइ सेहो घटल अछि। काल्हि एके दिन 1800 रुपैआ सँ घटल सोन के दाम आइ 1200 रुपैआ सँ फेरू घटल अछि। आइ सोन के दाम तोला के 99,300 रुपैआ में कारोबार भऽ रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देलक अछि। काल्हि तोला के 1,05,000 रुपैआ कारोबार भेल छल। तहिना अंतर्राष्ट्रीय बाजार में सोन के दाम घटल आ लगानीकर्ता सेहो भाव बढ़ल मौका में बिक्री करऽ लगलाक बाद दाम घटऽ लागल महासंघ के पूर्व अध्यक्ष तेज रतन शाह के जानकारी देने छनि। हुनकर अनुसार अखन के बाजार भाव के देखल जाय तऽ सोन के दाम फेरू किछु घटल तेहन देखल गेल अछि। बीतल बुध दिन सोन के दाम अखन धरि के सबसँ बेसी महग 1,05,500 रुपैआ में कारोबार भेल छल। वएहके बाद सोन के दाम बिस्तारै घटऽ लागल अछि। तहिना आइ चांदी के दाम सेहो घटल अछि। काल्हि तोला के 35 रुपैआ सँ घटल चांदी आइ 10 रुपैआ सँ घटि कऽ 1370 रुपैआ में कारोबार भऽ रहल महासंघ जानकारी देलक अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। आम आदमी के पार्टी नेता भगवंत मान पद तथा गोपनीयता के शपथ लेने छनि। मान बुध दिन खटकर गांव में एक समारोह के बीच शपथ लेलथि। ओ शपथ लेने गांव स्वतंत्र सेनानी भगत सिंह के प्रोखौली गांव सेहो रहल अछि। विशाल शपथ समारोह में गवर्नर बनवारी लाल पुरोहित, दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आ वएह राज्य के व्यक्ति सबकी उपस्थिति देखल गेल छल। शपथ लेने बाद नवनियुक्त मुख्यमंत्री मान सहभागी सब गोटे के धन्यवाद देलथि। 117 सीट रहल पंजाब विधानसभा में आम आदमी 92 टा सीट अन्य संगे सन् 2017 के विधानसभा में 77 सीट अन्य कांग्रेस 18 टा सीट में मात्र अखन सीमित भेल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।